तान श्री 108 श्री दक्षिण काली एवं श्री नृसिंह कुल देवता प्रणम्य नत्वा निवेदित श्री रतन कुमार। फाल्गुन शुक्ल एकादश्याम शुक्रे मत पौत्रस्य मुंडनम भावी त्यवगत्य तत्संपादनीयम श्रीमद्भि भवति। गुरुजी चलै छी आ नंबर हम सेव कऽ लेने छी। हमरो नहि, अहाँके सेव नहि छलै, ओहि दिन बात केने रही तऽ एहि नंबर हम सेव केने छी। हमरा जरूरत है फोन उठा लेबै एक बेरमे। फोन अहाँ बहुत सब नहि करै छी। सब गोटाके बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कऽ रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ गाममे एकटा बौआके मूड़न अइ, हमर सबके एकटा भाईजी छथि रवि भाईजी, उनके जे छै अहाँके बेटाके जे छै अहाँके काल्हि अइ अहाँके मूड़न आओर आइ जे छै अहाँके उद्योग छै। तऽ चलू अहाँ सब गोटाके उद्योगके विध जे छै होइ छै अपन सबके मिथिलाञ्चलमे देखेने छी बहुत बेर, आइ फेर देखा रहल छी। बनल रहू, खूब बढ़िआँ खूब सुन्दर आइके जे छै ब्लॉग होबऽवला छै। आब चलै छी रवि भाईजी ओतऽ, कनि तैयार तैयार भऽ जाइ छी, नया टी शर्ट दऽ दै छियै, टी शर्ट ओहन नहि लगै छै, बढ़िआँ टी शर्ट पहिन लै छी, तकर बाद भाईजी ओतऽ चलै छी। बनल रहू। तऽ देखियौ इएह जे छै अहाँके रवि भाईजीके घर छै, टेंट तेंट सब लागल है और आइ उद्योग है और काल्हि जे छै बौआके मूड़न छै। तऽ अखन जे छै अहाँके लिट्टी आ कटलेट दुनू छना रहल है। लिट्टी कटलेट छनाके बाद जे छै अहाँके नाश्ता वाला प्लेट जे छै हम सब गोटा मिल कऽ अहाँके लगेबै, तैयार करबै। बनल रहू। महावीर आपके साथे गेलो, महावीर आप घरेलू खाना के लिए कोई दिक्कत नहीं है। मुंबई के दुनू के और वीडियो बन रहा विश्वनाथ। लड्डू कहाँ है भाई जी? लो लो लो। हाँ हाँ, हो गया हो गया। प्रणाम भाई जी। देखियो पैकेट कितने सुंदर है, देखियो एक नंबर पैकेट है। एहिमे अहाँके पैक भऽ गेल सब चीज। देखियो दू रंग के मिठाई, लड्डू, लिट्टी, कटलेट सब चीज है। तऽ कका छथिन चलि एलखिन हँ। आब जे छै अहाँके उद्योग के विध सब हेतै, बनल रहू। इएह बौआ के मूड़न छै, देखियौ अहाँ सब गोटा। बौआ हाँ चंगेरा लऽ कऽ चंगेरा हाँ सुन। कोन देवता छै? दक्षिण काली। दक्षिणेश्वर नहि, दक्षिण दक्षिण काली। उद्देश्य पूजा होइ छनि नरसिंह के ने? हाँ, हुनकर तऽ अथी नहि ने छनि, स्थापित नहि ने छनि? नृसिंह उद्दिष्ट छथिन ने? हेबे करथिन। हमरो सब हमरा सब वएह छथिन, कुछ लिखल भगवान छै। हमरो सबके साथ। हाँ तीनू जय नृसिंह छथि। श्री काली नवनील नीरज घटा आभूषणी उज्ज्वला हस्तै खड्ग शिरोवरा भय धरि मुंडावली मंडिता चंद्रार कानल लोचनत्र जुता मुक्ताल का सुस्मिता माम पायाद निशम त्रिलोक जननी सिंदूर चंद्रिका। तान श्री 108 श्री दक्षिण काली एवं श्री नृसिंह कुल देवता प्रणम्य नत्वा निवेदित श्री रतन कुमार। फाल्गुन शुक्ल एकादश्याम शुक्रे मत पौत्रस्य मुंडनम भावीत्यवगत्य तत्संपादनीयम श्रीमद्भि भवद्भि कृपेति शुभम। अर्चक पास भैया नहीं भैया दूध में चीनी दै छी कि गुड़ दै छी? चीनी। लेकिन केरा ओहिमे सबसँ आ बौआ देखियो सबके प्रणाम करत। बड़ सुंदर से गोर लगल के। गुरुजी चलै छी, नंबर हम सेव कऽ लेने छी। नहि, अहाँके सेव नहि छलै, ओहि दिन बात केने रही तऽ एहि नंबर हम सेव केने छी। हमरा जरूरत है फोन उठा लेबै एक बेर। फोन अहाँ बहुत डिस्टर्ब नहि करै छी, गलत बात है। 3 बेर मैं फोन केने रही ओहि दिन। कतौ अलग रही तऽ 3 बेर फोन केलियै तऽ फोन उठेने रहतै। मुंडन कहिया छै? आइए काल्हि। अहाँ तऽ पान के छी। तो देखियो यह प्लेट है, 2 रंग के मिठाई, लड्डू, कटलेट और लिट्टी। तो केहन लागल अहाँ सबके ब्लॉग कमेंट करब और भेंट करै छी अहाँ सबसे फेर से एकटा नया ब्लॉग में। तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिली।